कथी होतै हमरा नहि पुगा देतै कथी हम नहि पुगबै ई छौड़ाके घमंड वास्तवमे बढ़ि गेल छलैया घर पर की 5-6 महीना बैठ गेलियै छौड़ा तऽ कोनो हमर वैल्यू नहि करै छलै ओकरा नहि भेलैया जे नहि हम कहलियै तऽ ई अपनोसँ जे चल भैया हम छोड़ि अबै छियै तोरा एयरपोर्टमे दिमागे नहि है एकरा एको रत्ती हे गोलगप्पा हाय हाँ भैया जाइ छियौ विदेश आब जाइ छै हाँ खुश रह रे तू जाइ छह कि ने से साफे नीक नहि लगै अरे नीक लागो कुछो लागो डौआ तोरा हम कनि मनि पठा देबो ने लास्टे बेर हो अपना सबके आब 2 साल 4 साल कहिया आयब नहीं आयब भैया ढुआ के बात नहीं हो एगो साथी छलै जे कि ना जे सुबह शाम पिए छलै से नहीं रहते से कोई बात नहीं साथी लग ढौआ हुआ चाही ना आब हम जाइ छियौ देखिए आब अपना लागी कमाबै की पहिले तऽ घर के लागी कमेली आब अपना लागी कमाई अपना बहू बेटी के लागी ओह, की कहियौ मन तऽ करैए छोड़ऽ के नहि लेकिन एयरपोर्ट में देखती तऽ फेंकवा देती की अच्छा तऽ कहे ज्यादा है किन के पीते पीते चल जा कि हमहूँ चलिए चल ना भाई चल ना। हेतै ला पता अपन भाई तऽ हमरा साथ नहि देलक दोस्त यार वेहे लोग के साथ दी देखा भैया सहोदर भाई कहियो अपन नहीं होई बुझला है कहियो होई है सही बात कहले है भैया चल बुझला तू जइहा वीसा तो जल्दी भेजा देख छ रसीली के शादी विवाह करे के है ठीक है तो चिंता नहीं करना अरे तोरा हम देबो तोरा पर पैसा के लुटा सकै छी लेकिन अपन आदमी पर नहीं ठीबा के नहीं दिहा देखना अत्ते कह देला से त नामे जस नहीं तोहर कैला नाम लै छै देवालो के कान होइ है चल आठी हाँ काका कतऽ जाइ छियै निकल काका ए बाप रे बाप बैठ बैठ आराम से आइ छुट्टी बुझला हाँ तऽ कहलियै केना जाइ छी खेत घुमि आब ए आब केना खेतियो बाड़ी देखऽ पड़ी है असगरबा के नहि बुझै छन ओ तऽ बात तऽ तोरो तऽ सहिए हो नहि देखबही तऽ फेनो केना हेतै आब घर परिवार वाला आदमी छी आब बेसी लोड भऽ गेलै की लेकिन आब कनिका टेंशन बुझाइ हल्का होतै तोर भैया विदेश चलि गेलौ हाँ भैया विदेश चलि गेला आब कम से कम ओ अपनो घर परिवार के देखतै ने हाँ बस भऽ गेलै की चाही की कहियो गाँव घरमे जे रहै छलो ने हाँ। तऽ गोलगप्पा साथे साथे ओ तऽ आओर बिगड़ि गेल छलै हौ काका कते समझेली भैयाके मतलब मुँहेसँ कहबी ने छोट छियै हमरा बातके वैल्यूए नहि करै छलै हमर भौजी है ने हाँ। हिनका डटते हेटते से बात नहि आरो मन चढ़ा देने छलै बोलू पैसा उठी छोटकाके लेकिन नोकसान तऽ ओकरे शरीरके होइ छलै ने से नहि बुझै छलै बात की आब की करबिही एक हाथे ताली तऽ नहि बजे है बजे तऽ हाँ। दुनू हाथे अच्छा कोई बात नहीं और सब ठीक है का सब ठीक है केकरो देखबे नहि करै छी गाँव घरमे आ जे जते छोरा मर्दावा सब हो सार सब बिगड़ली है सब दारू गाजा पिए लेकिन तोरा देखै छियौ बढ़िआँ ने ताहि दुआरे तोरा बजा लै छी हम तो है एकटा गाँवमे तू ही शरीफ बाचल छै ताहि दुआरे तोरा से बातो करैमे बढ़िआँ रहै का कहू एकटा हमर डाउट छल कथी कह मतलब हमर भैया जे विदेश गेलै ने हाँ। तऽ देखो जाय दिनमे हमरा सबके पता चलल आ कहलियै तऽ सोझे जाय टाइममे कही बोलू भिन होबो आब कमबो तऽ अपने घरवालीके नाम ढुआ पठबो अब जाय ला पैसा कतऽसँ अनलकै उहे नहि समझमे अबै हमरा रो की कहियो हमरा तऽ घरे आयल छलो तोर भौजाइ पैसा मांगे ले तोरा घरे हाँ तू देलह पैसा हम नहीं देलिए पैसा तऽ हम मना कऽ देलिए कहलिए अपना कनि पुतहुआ के नहीं दै ले नहीं नहीं हम बुझि गेलियो भौजी देने होतो अच्छा लगा का कोई बात नहीं क्यों ना चलि गेल तऽ ठीक है अच्छा ठीक है ला जाओ अभी खेत पर से नहीं कि पुतहुआ हमरा से चोरा के दऽ देलकै जाइ छी ठीक है पूछै छियै कहूँ जे देने हेतै हमरा से चोरा के तऽ ठीक बात नहीं हेतै आगे रसीली तो माय बाबू कहिया आतौ गई कि जान गेलियै एक महीना से ऊपरे भऽ गेली धाम करऽ गेली कोन धाम करऽ गेली पता नहीं खाली बाहरे रहियो तोहर माय सब तो आ एगो हमर भैया है एक नंबर के बेौरा भऽ गेल है हमरा से तऽ किनको डरे नहीं करी है से तऽ हौ तोहर माय बाबू रहै छल तऽ कनिका कम कम पी छलू कहियो काल पी लै छलू एहि लए रहै छलू ने तऽ साफे छलू बिगड़ल ओकरा संगे संगे लड्डुओ भैया छली बिगड़ि गेल आ देखी लड्डुआ भैया विदेश चलि गेली आब सुधरि जैती आ तोहर भैया तऽ महा खत्म हो बिगड़ले के बिगड़ले रह जैतू कहियो नहीं सुधरे वाला मेरे पेट में हो रही गुर गुर जब मन पिया जी को बतायो मेरे सैया बड़ो सयानो ठंडो कोको कोलो ले आयो कोई समझाबे वाला रहे तब ने आयो मेरे बनमा के? मेरे सयानो गे फूलो भौजी जकाँ लगे है। देखी ना, आई अलगे लुक में देखाई। रुक, आब दे। बंगला गाड़ी झुमके कंगना। फूलो भौजी। हाँ। की बात, आइ तऽ चमचम चमकै छियै के दैया गे? चमकबै धमकबै। भौजी, ई असली के हवा, असली सोना है? हाँ, असली है। के माय गे, ये कते नीक झुमका सब हवे यै। हाँ। ई नथ के डिजाइन कते नीक है, नग वाला। सब सोना है, सोना असली। गे भैया गे, बड बढ़िया लगी। के माय गे गे, ये उठी देखी ना, कते नीक है। काश हमरो ल रहती है हम सब। आए भौजी, कतौ खजाना उजाना हाथ लगल की? तो नहीं, जकर साई कमाई है विदेश में तो ओकरा हाथ में खजाना नहीं लगता तो कथी? आ तो उ 10-20 हजार के नौकरी करे वाली के लगते आय? पूरा रूपे चेंज भऽ गेल है अहाँके। हाँ, लेकिन जे कि बड छजिए सोना चांदी सब आब। Thank you. नहीं तो ककरो ककरो तो की कहू, साई सब एतऽ कमाई है तैयो कंगाल के कंगाले रहिए, लेकिन हमरा तेना नहीं है। किस्मत वाला सबके होइए भौजी। ये जाइ छी, बाय। काल्हि फेर न जेबै एकटा सोना। बड नीक फुदना है पर्स के। मेरे सैया बड़ा सयाना। गे, एकरा देखी छु ना तऽ हमरो बियाह करे के मन करी। ए भौजी के आवाज नहि सुनै छियै, कतऽ गेलै? अहाँ अपना भौजी के बारे में कैला बजै छियै? झुमकी के अकेले छोड़ देने है आ भोरे से गायब है। जहिया से जब भैया गेलिए नै, तहिया से दीदी उड़ले फिरी। तऽ ओकर बात सुन आ झुमकी खरीद। बंगला गाड़ी झुमके कंगना सब दे देना उसको सजना। आइ गे मम्मी, अहाँ छोड़ के कतऽ चलि गेल छलियै अकेले? गे, गेल छलियै गे खरीदारी, कनी शॉपिंग करे ला सोना चांदी के। तोरो लागी पाय लाइन देने छियै। आनि देलियै? हाँ गे। हम आगे हमरा ले रख। दे दे। आगे लगी, कनी उठू दा, उठू ना। दिल मत देना मेरे सपन को। भौजी। आ। ई कथी सब करै छी अहाँ? बैसल छी, कथी करै छी? भैया के गेला 10-15 दिन मात्रे भेल ये, कतऽसँ रुपया आनली? ई सब सोना सब कतऽसँ बनेलियै? अहाँ देलियै। हमरा से पूछै छियै? आँय, अहाँ साय छी हमरा, हमर साय हमरा हिसाब किताब लेबे नहि करै, अहाँ लिए वाला के यै? से आँय। बात, से बात नहि कहै छी। मतलब एते एते पैसा, एते एते सोना कतऽसँ अनली? कोनो गलत काम तऽ नहि करै छी ने? हे, मुँहे भरकुस्सा उड़ा देब से गलत बात कहब तऽ। साय जकर रहतै सऊदी, उ पैसा नहि कमेतै, सोना चांदी नहि लगेतै, कथी भिखारी बन के रहतै यह ने तो? देखू, अहाँ सब जे मन हवे से करू, अहाँ सबके पर्सनल लाइफ हवे। ई एतबे कहब कि कोनो गलत काज नहि करू कि काल्हि के दिन में दिक्कत होय। हमरा नौबत नहीं आयल है कि हम गलत काम करब। बेटी। हाँ। पिज्जा खाइ चलबी? पिज्जा? हाँ। हाँ, चल ना। चल चल बेटा, चल। अहाँ कैला बजै छी केकरो बीच में? जकरा जे मन में होई से कर दियौ ना। कतौ घूमो फिरो। 16 कतौ जाउ। शबनम चढ़ेगा तभी तो बढ़ेगा। बड़ा बोली पर टेंशन होय, मतलब टेंशन होय। ओते सोना चांदी झलकैने है, कतऽ से रुपया आनलक ये आँय? भैया होते देने दू पैसा भैया- के हाथ लग गेलै, सीधे उड़ गेलै। भैया कतऽ से देते आँय? 10 दिन भेलिए गेला भैया के गेले से, कर्जा नहीं होते सधैने, आ एते सोना चांदी की कतऽ से अनलै? से तऽ आब उ जानी ने, अहाँ जानू। हम किया ने गेलियै? अहाँके भौजाइ हब। छोड़ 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 छोड़, समझ में नहीं आया। गई तो कोई नहीं एक रत्ती घर में टिकै है। हम बाहरो काम करके घरो में काम करिए, सब तो नौकर समझ कर रखने है। ये भौजी, ये भौजी, बात एकटा बात सुनू ना। कहू ना, हम बहिर नहीं छियै, सुनै छियै। कहलियै, फूलो भौजी के देखलियै यहाँ पहिने? कैला हम ओकरा कैला देखे? कथी भेलै ये से? ये देखबै नै तऽ अहाँके नजर हटत नहीं अहाँके। कथी भेलै ये से? फूलो भौजी ना गहना से सीधे देह छाड़ने यै। हाँ, वएह तो कहै है, हाल पर जे धन संपत्ति भजाही ने जकरा से मारे छमकाबऽ लगै है। हमरा सबके तऽ जमाना से धन संपत्ति है, कहाँ ककरो कानो कान पत्ता है आ कहाँ एकोटा सोना चानी पेन्है छियै। तऽ अहाँ जकाँ कंजूस उ नहीं है ना। कंजूसी जे नहि करबै ने तते धन संपत्ति रहबे नहि करतै। ये ये, हमरा तऽ याद चलि एलै। कथी? ओकरा घर बना के गेला तऽ 10 दिन भेलै या, तऽ ओते गहना उ केना छमका लेलकै? हाँ ये। भागो तऽ 2 लाख रुपया हमरे से कर्जा लऽ कऽ गेल। अहाँ से लऽ कऽ गेलै? अरे अरे बही के, कते रुपया लग के गेलै गा? हमरा से? हाँ। कहाँ 20,000 बुझाइ लेने हँ 20,000। भौजी अखने दू 20,000 लेने है 20,000 आय 20,000 रुपया लेने है 2 लाख 2 लाख। 2 लाख कहिया लेलकै ग? कहिया कहिया लेलकै? तोरा जे हम मानना रही केने पैसा नहीं दैले तो तू हमरा से चोरा के कैला देल हा? ओ बाबू पहिले मारै छौ ओकरा। मारते नहीं राय आय। हौ फूलो भुजी अपने गहना से तो दिया छाड़ने कते पैसा कमाइत होती भैया से बाते छोड़ दो दो दे तू ने पैसा। तो देतै। हम तऽ यारो नीक काम कैलियै ने ब्याज बढ़तै। हट बे। नीक काम करे हम तो बुझ गेलिए छौड़ा के गेला 10 दिन नहीं भेले आ उ छोड़ा केना पैसा पठा देते ओते के। बुझो ना कते होती कमाइत। अच्छा कमाई देते ओहन जाइते मात्र कथी पैसा छापऽ लगे है एटीएम में से पैसा धड़ाक से निकाल के दऽ देतै। बाबू माथ हम गलती काम नहि छियै कोइ से एना मारै छियै पैसा आरो बढ़तै तऽ नीक बात है ना एकरा बियाह में लगेबै पैसा गई माय गई। कहै छी पैसा तऽ देबे नहि करे आ ब्याज पैसा लगबे मन तऽ करे की कहियो बुआ। खाली चुप तू रहै छी। पिताइले रहै छौ। पिताइ लै छै गलत कामे करे है जकरा कहै छै पैसा नहीं देले तकरा दे है। एहि कोई नहीं सही ककरा पक्ष में लड़। सबन टोटले बात बजी एकटा बात आ ढौआ एलै तऽ एलै फूलो लग ओतऽ कतऽ से जरूर कुछ गलत काम करे है कि गलत पटरी पर चलि रहल है जाने के लिए अब ओकर धन संपत्ति।